कपल नहि बाजै, भाइ बहिन छै ने? आओर की भेलै भाइ बहिन? बहिन है, बहिन है, भाई है। दू गो बहिन भेलै। सामा तऽ एकेटा ने हेतै? दू बहिन सामा, दू बहिन। सामा दू बहिन है? सामा दू बहिन नहि सुनने रहियै। अच्छा, चित्रमे बनि गेलैए आओर नहि कोनो बात। आओर ई सब के छियै? मतलब एकटा चित्र। वनमे, जंगलमे छै तऽ नहि। सामाके तऽ भाय नहि ने छै, एक छै भाय, सामा साम छै। हैं? भाई बीचमे छै। जे छियै से कपले छै। कपल छै, सामा के ओकर ओकर अथी छियै, बादमे बियाह साम होइ छै। ओकर भायके नाम साम छै। ओकर चकेवा जे छै ने, ओकर चारूवक ने, तऽ ओ आ चारूवकके साथ चकेवा बनल। ठीक, सामा, ओकर नाम श्यामा आ ओ भाय जे छै ओकर नाम छै साम्ब। साम्ब, श्यामाके भाय साम्ब। ओ भाय की करै छै, आब हम बता दै छी, बनबैला आसान हेतै। भाय जे छै से कपलके नहि, कपलके मिलाबऽमे सहयोग करै छै, ताहिसँ भाय बहिनके पड़ै। चुगला छै, झगड़ा लगाबै छै, झगड़ा लगाबै छै। भगवान कृष्णके ई कहि दै छै। ए, पहिले तोरा सबके सुनै छै, की कहै छै, के छी, की करै छै? हँ। ई ई वृन्दावन, एकर कोनो बात आ ई? सब सामा संगे जाइ छै सासुर। झाजी कुत्ता, कोन कुत्ता कहै छै? झाजी कुत्ता। झाजी कुत्ता। आ ई? ढोलक। ढोलक, ढोलक टूटि गेलै ने? जा, ए, ढोलक आ ई सतभैया, ठीक छै। आ ई सखारी भेलै, चाउरो है, फूलो है। लिअ, देखियौ, सखारी, एहिमे दालि, अरे। कथी लए देल जाइ छै? खाइ पियै लए। सामाके जेना बेटीके विदाह नहि कराबै। एक एक से बेटा के कहै छै ने? सखारी, सखारिए भेलै। आ ई की छियै? दालि बादमे दै लए, सब दालि। देखो, तू सब बनेने छै तऽ हम जे जनै छियै से ओकरे सुना दै छी, ठीक छै? तऽ ओ तऽ कहि देलियै, कृष्णके बेटी छियै। कृष्णके तऽ बहुते रानी रहै, तऽ कृष्णके आ सत्यभामाके, ओकर मायके नाम श्यामाके सत्यभामा रहै। सत्यभामाके बेटी श्यामा आ बेटा साम्ब। तऽ बेटा गेल रहै, राजा छलै कृष्ण सेहो, तऽ बेटा गेल रहै राज्य घूमै लए। तऽ तही समयमे एकरा सबके जे एक दोसरके पसन्द करै छलै, ओ ऋषिके पुत्र रहै, सप्तऋषि रहै, एकटाके पुत्र रहै चारूवक, ओकरासँ प्रेम भऽ गेलै। तऽ ओकरा ई चुगला की केलकै? नहि नहि नहि, लगा बधा कऽ सुना देलकै राजाके। ठीक छै, चुगला चुगलबली ओतऽ केलकै। तऽ राजा की केलकै जे ओकरा श्राप दऽ देलकै सामाके जे जो तू चिड़ै बनि जेबही, तू आब बेटी नहि, चिड़ै बनि जेबही। श्राप जे दऽ देलकै तऽ वएह चिड़िया बनि कऽ उड़ि कऽ चलि गेलै। कतऽ? तऽ वृन्दावनमे। वृन्दावनमे गेलै तऽ चकेबा सेहो की केलक तऽ ओहो अपन तपस्यासँ ओहो चिड़ै बनि गेलै, ओहो चलि गेलै वृन्दावन। फेर तकरा सबके ठीके चुगला जे देखलक तऽ एकरा फेर गड़बड़ लगलै। वृन्दावनमे आगि लगा देलकै। तऽ वृन्दावनमे आगि लागल, बुझाबै हो हमर छै भैया, वएह भैया वृन्दावनमे मिझबै छै, सारा बात ठीक होइ छै, तकर बाद ओ बियाह करा बढ़िआँ छै। हँ, वएह छै कथा, वएह छै। सब एक बेर रहिए फोटो ने बना कऽ। सब बात नहि, नाइन के। नाइन के। नाइन के ई दुनू भाय। अहाँ एकेटा चीजके मार्क दुनूके देबै? हँ। हे। ई कथी छै? नेपाली बुझली ने नानी? मिटा गेल। हाँ। कविता के लिखो वाला। हाँ हाँ, वो कविता यस कार्यक्रमका भोलिन्टियर या स्वयंसेवक बच्चा बुच्ची बच्चा बुच्ची अथी होए जे जेना शुभताके है ना, ई फर्टिलिटीके साइंटिफिकली सेहो अथी कऽ रहल छै। सही छै, सही छै। आओर ई अहाँ अहाँ कतऽसँ सिखलियै? यस कार्यक्रममा बसिएका स्वयंसेवक नाम प्रिन्सी मण्डल। नहि नहि, मामाके नाम लक्ष्मण। भाइ बहिनीहरू ए राज 2 मिनटभित्र एकटा लक्ष्मण मण्डल बड़ा प्रसिद्ध छै, ओ होइत ताहि दुआरे उपस्थित हुन आग्रह गर्छु। प्रिंसी मण्डल। तऽ माछके आ ई फूल सब आयल छै। अच्छा, ई तऽ एकटा कहबे केलियै अहाँ सब अथी कारण। आ इहो जे ओहुना शुभ मानल जाइ छै माछ, मने आ मूल बात की छै तऽ ई मिथिलामे सबसँ बेसी उत्पादन होइवला चीज सेहो छियै, तऽ ओहि उत्पादनके कोना बेसीसँ बेसी लोक महत्व दै, तऽ से एकटा सांस्कृतिक की कहबै एकरा, सांस्कृतिक चेतना बढ़ाबऽके हिसाबे सेहो जे अपन चीज खपत से भेल भऽ सकैए। इहो अहीँके छी? अहाँके की भेल नाम? अंजलि गुप्ता। सब सिरहा सब कते, 11 कि 12? ए 9 में 10। एकरा सबके अथी बातचीत एते परिपक्व छै जे हम ताहि दुआरे चलि गेलियै, है ने? अच्छा, ई कहू अहाँके की छी? बनवास। चप्पल पहिरने रहथिन? चप्पल नहि छै, पैर रंगने छै। बाबू अहीं कहि देबै तऽ अहाँ कतऽसँ सिखलियै? हेलो राजेश माइक, राजेश माइक हम माइक। कतऽसँ सिखलियै? बहुत बढ़िआँ। ई ई तऽ वीडियो लेवला चीज छै। बहुत बढ़िआँ। ई मिथिला चित्र कमसँ कम आइके समयमे एकटा अपन ई की कहबै जे साहित्य सम्बन्धी, कला सम्बन्धी जे चेतना छै तकरा देखाबऽमे सेहो यस सहायक भऽ कार्यक्रममा रहल छै सारा चीज छै। भोलिन्टियरको रूपमा खटेका, स्वयंसेवकको रूपमा खटेका भाषा प्रति विद्यार्थी भाइ कनि अथी बहिनीहरू रहै छै जे नहि बाजल 2 बेसी मिनट कनि भित्र मनि पढ़ल लिखल नेपाली यो मञ्चको दक्षिणपट्टि 2 मिनट भित्रमा मञ्चको दक्षिणपट्टि उपस्थित हुने 2 मिनट भित्रमा। यहाँ समय थोरै भएकोले 2 मिनटको मात्रै समय दिएको छु। 2 मिनट भित्रमा मञ्चको दक्षिणपट्टि अहाँ सबके उपस्थित सोच की? हुने, यो सूचना हो तिमीहरूको लागि, विद्यालय प्रशासनबाट तिमीहरूको लागि सूचना हो। 2 मिनट भित्र एना तऽ हेतै जे समाज आगाँ चलि जेतै, हम पछे रहि जेबै, उपस्थित हुने। से कनि गड़बड़ छै ने। अच्छा, आरो अभी ई ई दूटा बौआ? हम एकटा छोटका प्रश्न करै छी धियापुतासँ, तब अहाँ करबै। अच्छा। बौआ, अहाँ सबके जे पाठ्यक्रम अछि, किताब जे अहाँ सब पढ़ै छी, ओहिमे कतहु आयल छै मिथिला चित्रकलाके बात? आँय? कैलेंडर नहि, पाठ्यक्रममे कहलै, पाठ्यपुस्तकमे। पाठ्यपुस्तक। सामाजिकमे आयल छै। पहिने नेपालीमे सेहो रहै। हँ, मिथिला पेंटिंग कोनो 10 ने मे। कोनो एकटा रहै छै। 10मे छलै। जानकी मंदिर और में देवाल और पर रहे। तऽ ई चीज तऽ खास कऽ कऽ हमसभ अपन घरेमे सीख लै छी आ ई संसार भरि प्रसिद्ध छै। तऽ अपन चीजके केला पर की होइ छै से तऽ एतऽ देख रहल छी। चलू, ये आब अहाँ कहू तऽ, की नाम अहाँके? संजना गुप्ता यादव, सिरे मारल। अच्छा, हँ हँ, अहाँके कोन छी एहिमे? ई दीपावली, दीपावलीके शुभकामना दै छै। हँ, आबि गेलै शुभकामना। अथी भोग सेहो छै हुनका। बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। चलू, लगभग अहाँ अहाँ एकरा शैली की, मिथिला शैली कहने छी कि की कहने छी? मिथिला शैली छै। सएह तऽ छै। और मैथिलीएके भेलै, जेना एकर किछु किछु सबसँ मिथिला शैली कनि विशेष कोना देखा जाइ छै, ओहूमे प्रयास उएह छै। बढ़िआँ छै बहुत, है ने? ई आँखिमे आबि गेल, नाकमे आयल। नाक जखने एहन चोख भेल, ओ मिथिलाके छै। और ई पाछावला ककर छियै? सबके? सब। सब मिलके बनेने छै। बहुत बढ़िआँ। ओ हाथीवला के छै बनेने? हँ हँ, की नाम भेल बौआ? नेहा यादव। नेहा यादव, मारल सिरहा। चारि गोटे सिरहाके, एकटा बुच्ची मारल। मिला जुला के ठाम। ई बढ़िआँ। हाथी सेहो छै, माछ सेहो छै, गाछ सेहो छै, गाछमे सुगा सेहो छै। की सब छै बौआ? एकर किछो मतलब छै? हाथियोके मतलब, मतलब भगवान राम जब आयल छलै वनवास कऽ कऽ, तऽ हाथीके शुद्ध मानल जाइ छलै। हाथी बुद्धिमानो भेलै एक तरीकासँ, हाथी स्वागतो केने छलै। ई सब छै। आ माछके तऽ अहाँ कहिए देलियै एखन जे ई कहने रहथिन। आ तकरा बाद गाछके अपने प्रकृतिसँ, पर्यावरणसँ संरक्षित छै। आ ई के बनेलकै? एकर कहि रहल छलियै कतेक गोटे। ई ककर? सब मिल कऽ, पाँचो गोटे मिल कऽ भेलै। चलू, ई कहै छलियै अखनो ई होइके चाही। आँय, आब अहाँ सबके तऽ बियाह तऽ हैत नहि? एहिमे जाइ लए मानबै? नहि नहि, मतलब कोन चीजके प्रेफर करबै? मानि लिअ काल्हि अहाँ पढ़ि कऽ डॉक्टर भऽ गेलियै, अपन डिसीजन अपने लऽ सकबै। भाय, जे हेतौ हेतौ से सब चीज ठीक छै, लेकिन गाड़ीसँ उतरि कऽ दुआरि तक तऽ हम एहिमे जेबो, से वाह चॉइस भेल। बढ़िआँ छै, बढ़िआँ छै ने? एहिसँ एकटा अपन परम्परा बचल रहलै, एकर जे निर्माण करै छै ओकर रोजी रोटी बचल रहलै, है ने? आब ढोबऽवला आब तऽ नहि भेटतै, किया तऽ ओसभ दोसर काम छै। तहियाके समयमे ओकरो महत्व छलैए। बहुत बढ़िआँ। स्टॉल नंबर 14। हँ, ल सबके बहुत ओना अखनो यदि एकर अथी हेतै तऽ ढोबो से काफी भेट जेतै कि नहि भेटतै? हँ, भेट जेतै। ढोबऽवला आब बेसी पाइ बेसी भेटतै बेसी ने। हमरा सबके वेट कते रहै छै? 40 50 किलो तऽ ओते तऽ उठाइए सकै छै ने 50 चारि किलो आदमी। आब ढोबऽवला तहिया भऽ सकैए जे एक दिनके बोनि भेटैत हेतै। आब तऽ कमसँ कम ओकरा कहतै नहि लऽ जायब तऽ 10,000सँ कममे केना लऽ जायब? बहुत। अच्छा, आ ई भेलै 9 वला, ओहूमे छै? हँ। के के छै 9मे? कविता पढ़ाइ भेल बौआ? कविता पढ़ाइ भेलै नेपालीमे? कएटा कविता छै 9 मे? कोनो कविताके नाम नेपाली याद है? किताबमे। शुरू चैप्टर कोन छै? शुरूके पाठ? आठम छै। 9 मे। शुरू पाठ नेपालीके। मेघ बिजुली। एकटा कोनो सारंगी तारंगी वाला कोनो कविता छै? नहि, ओनी पढ़ाइ नहि भेल। नहि छै अखन। ई सब तऽ 10 10 मे कहलकै ए, केओ। बीचमे छै। आँय? हम कहै छी सेकेंड चैप्टर कि फर्स्ट चैप्टर? 8 मे छै, 8 मे। फर्स्ट। नहि नहि, कक्षा 9 के चैप्टर 8 में। हमरा लगैत रहै फर्स्ट ईयरमे छै। नहि, फर्स्ट। की बाजै छै? की बाजै छै? नाइन्थ क्लासमे छै। हँ, ओ सब 10 वाला सब पढ़ने। कवि के नाम याद है? दुइएटा है तऽ केना बहुते भेलै? दुइएटा छै। अहाँ सब रंग सब कोन यूज केने छियै? रंग सब, रंग सब एकटा होइ छै ने, पात तात से बना से के, नहि छै, गोबर से से नहि अथी छै। कऽ कऽ, से सब देने छियै? नहि। चलानिए छै। ओहि कविता के कवि के नाम छै वीरेंद्र कुमार सिंह। ठीक छै, ओ लिखल है। ओ एहिठाम के छियै, अहाँके अहाँके छियै। ठीक छै। सब सुनने हेतै। अभी एकरा सबके ऐसे बड़ छोट। अभी सर कनी, सर कनी, मैडम कनी, हम कनी बीच उतरि।